नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पीके सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि सक्षमता वाला परीक्षा जे भेल रहे अहाँके 28 तारीख के, वएह के क्वेश्चन हम लऽ के आयल छी जे अहाँ सब देखियौ कोन कोन सही छै, कोन गलत छै, कोन क्वेश्चन पर जे छै से चैलेंज करबाक छै, जाहिमे हम 80 नंबर के मैथिली क्वेश्चन के हम कवर करवा रहल छी, आंसर हम बता रहल छी, राइट आंसर सब हम बता रहल छी। देखियौ, ई अहाँके 9th 10th के एग्जाम भेल रहे मैथिली का, और ई एग्जाम भेल रहे अहाँके कहिया? 28 तारीख दूसरा महीना 2024, अर्थात 28 फरवरी के भेल रहे, बुझलहुँ? हे देखियौ, competency test for local body teacher CTT, ई अहाँके जे छै से एग्जाम भेल रहे 2024 28 फरवरी के भेल रहे। अहाँ सब आंसर मिला लिया, जाहिमे हम जे छै से मैथिली के क्वेश्चन जे छै से हम मिलायब। तब देखियौ, कनि हम ऊपर जा रहल छी, बाकी एकटा फुल वीडियो हम सेहो लाइव देब, एहि पर 100 लऽ कऽ 150 क्वेश्चन तक रहत, जाहिमे एक बेर अहाँ मिला लेब। फिलहाल एखन हम जे छै से मैथिलीके कवर करवा दै छी। तब देखियौ, हँ, आबैवला छै, आब कनि आओर नीचा जा रहल छी। तब देखू, पहिल क्वेश्चन एतऽ देखियौ अहाँ सब, पहिल क्वेश्चन भऽ गेल एतऽ पहिल, अर्थात देखियौ ई क्वेश्चन कोड भऽ गेल अहाँके 71 से शुरू भेलै, 71 से शुरू भऽ रहल अछि मैथिली। तब देखियौ, पहिल क्वेश्चन अहाँके भऽ गेल, अतीत कथा संग्रह लिखने छथि। तऽ अतीत कथा संग्रह देखियौ, एहि ऑप्शन में जे छै ने, हमरा जे छै से ऑप्शन नजर नहि आबि रहल अछि, क्वेश्चन गलत अछि। उमानाथ झा हेतै, उमा नाथ झा हेतै, बुझि गेलहुँ? जाहिमे देखियौ अमानाथ झा देने छै, मतलब मिस्टेक छै, गलती छै। हालांकि जे भी लगौलथि क्वेश्चन ओ सही लगौने छनि, कियाकि एहिमे ऑप्शने नहि रहै। उमानाथ झा के जगह पर जे छै से अमानाथ झा दऽ देने छै, तऽ इहो क्वेश्चन पर अहाँ चैलेंज कऽ सकै छी। तकर बाद एतऽ देखियौ, पूछि रहल अछि अतीत कथा संग्रह में कुल कथाक संख्या अछि, तऽ कुल कथाक संख्या कतेक अछि? 13 टा। ई सही अछि अहाँके, ई सही अछि। तकर बाद देखियौ, हम जे छै ने ज्यादा पैघ वीडियो नहि बनायब, हम शॉर्टकट में लै छी। बाद में एक बेर जे छै से एहि पर जे छै से हम व्याख्या कऽ देब। बाद में दोसर वीडियो जखन बनेबै तऽ एहि पर हम पूरा व्याख्या कऽ देब। उमानाथ झा के लिखल ई कथा संग्रह अछि, तऽ ई अहाँके दोसर भऽ गेल, दोसर अतीत कथा संग्रह जे छै से ई दोसर भऽ गेल। ई ठीक अछि अहाँके। तकर तकर बाद एतऽ देखियौ, ई अहाँके ओनाहितो लैंग्वेज जे छै से टाइपिंग मिस्टेक छै, जीवत हेतै, जीवत दऽ देने छै। जीवत रहब पहिने जरूरी छै संसारमे, तखन लोक लाज कहने छथि। तऽ ई के कहने छथि? ललित कहने छथि, दोसर भऽ जायत, ई सही छै। तकर बाद देखियौ, नीचामे आबि जाउ, पुनः देखियौ, ई अहाँके कोड भऽ गेल 5175, मैथिली प्राचीन गीतावली प्रकाशित अछि। तऽ ई अहाँके कतऽसँ प्रकाशित अछि? तऽ मिथिला पुस्तक केंद्र, ई सही छै। देखियौ, ई अहाँके करेक्ट आंसर देने छै, ई कैंडिडेट आंसर देने छै, बुझलहुँ? तऽ ई जे छै से करेक्ट आंसर सही छै अहाँके, मिथिला पुस्तक केंद्रसँ अहाँके जे छै ई प्रकाशित भेल अछि। आब एतऽ देखियौ, 5176 अहाँके क्वेश्चन कोड भऽ गेल, तऽ कृष्ण जन्म अछि, अतः कुष्ण दऽ देने छै, टाइपिंग मिस्टेक हेतै। कृष्ण जन्म अछि, तऽ ई अहाँके महाकाव्य भऽ जायत, दोसर भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ, 1900 5177 अछि, जीवन यात्रा पुरस्कृत अछि। तऽ जीवन यात्रा कतऽसँ पुरस्कृत अछि? साहित्य अकादमी सँ पुरस्कृत अछि, साहित्य अकादमी दिल्लीसँ। और कहिया? तऽ 1985 में पुरस्कृत अछि। और ई जीवन यात्रा के जे लेखक के छथि? हरिमोहन झा। खैर, हम एते लंबा विवेचन नहि करब, हम आगू बढ़ै छी। तब देखियौ, तऽ ई सही अछि अहाँके, ई सही अछि। तकर बाद एतऽ देखियौ, हँ, 51 और 78 भऽ गेल, समीक्षा वृद्धि समीक्षा वृत्ति, समीक्षा वृत्ति निबंध अछि, तऽ ई अहाँके किनकर अछि? ई अहाँके भऽ गेल रमानाथ झा के। ई सही छै अहाँके रमानाथ झा के भऽ गेल समीक्षा वृत्ति। तकर बाद एतऽ देखियौ सुरेंद्र झा सुमन, सुरेंद्र झा सुमन निबंध लिखने छथि, तऽ ई अहाँके आदान प्रदान भऽ जायत। ई आदान प्रदान सही छै हिनकर, आदान आ प्रदान भऽ जायत, ई सही छै, तेसर भऽ जायत। तकर बाद सुंदर संयोग, सुंदर संयोग नाटक अछि, तऽ ई अहाँके भऽ गेल ई सामाजिक भऽ जेतै, सामाजिक दोसर भऽ जायत। मैथिली भाषा विज्ञान, मैथिली भाषा विज्ञान देखियौ 51 81 कोड भऽ गेल। मैथिली भाषा विज्ञान पोथी लिखने छथि, तऽ ई के लिखने छथि? ई अहाँके भऽ गेल विजेंद्र झा, विजेंद्र झा, विजेंद्र झा भऽ जायत। सही छै, कैंडिडेटो के आंसर सही छै और करेक्ट आंसर सेहो सही छै। तब देखियौ एतऽ भऽ गेल अहाँके 51 82, गियर्सनी देने छै, चूंकि ग्रियर्सन होबाक चाही। की होबाक चाही? ग्रियर्सन। ग्रियर्सन महोदक, महोदयक नाम अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत तेसर भऽ जायत George Abraham Grierson, George Abraham Grierson. ठीक छै, तेसर आंसर भऽ जायत। तकर बाद देखियौ 51 83 के भऽ गेल भाषा कहबैत अछि, तऽ भाषा अहाँके लोक व्यवहारक प्रयोग में, भाषा कहबैत अछि लोक व्यवहारक प्रयोग में। ठीक छै, 51 84 के भऽ गेल सुक्ति सुधा शीर्षक कविता लिखने छथि, तऽ ई अहाँके सीताराम झा लिखने छथि। के लिखने छथि? सीताराम झा। तेसर भऽ जायत सही आंसर छै। तब देखियौ पत्रहीन नग्न गाछ पोथी लिखने छथि, तऽ पत्रहीन नग्न गाछ पोथी के लिखने छथि? यात्री, अर्थात वैद्यनाथ मिश्र यात्री, और साहित्य अकादमी सँ पुरस्कृत सेहो अछि 1968 में। 1968 में साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत सेहो भेल अछि। तकर बाद देखियौ उपेंद्र ठाकुर मोहन पुरस्कृत छथि, तऽ ई अहाँके साहित्य अकादमी सँ, अर्थात साहित्य अकादमी दिल्ली सँ पुरस्कृत अछि। और बाज उठल मुरली पर, बाज उठल मुरली पर 1978 में साहित्य अकादमी द्वारा अहाँके पुरस्कार भेटल अछि 1978 में। क्वेश्चन आईडी भऽ गेल अहाँके 51 87, शब्दार्थो सहितो काव्यम ककर उक्ति अछि? तऽ ई अहाँके भऽ जायत, ई अहाँके भऽ गेल, देखियौ एतऽ ऑप्शन देने छै भामट, भामट नहि हेतै, भामह हेतै, भामह, भामह हेतै। चाही तऽ अहाँ ओहो पर ऑब्जेक्शन कऽ सकै छी, कियाकि स्पेलिंग आ लिखावट पूरा अन्तर छै, तऽ इहो पर अहाँ जे छै चैलेंज कऽ सकै छी। जेना मानि लिअ ई विद्यार्थी देखियौ अहाँके विश्वनाथ देने छै, तऽ ई ऑप्शन छेबे नहि छलै अहाँके भामह, तऽ एहिपर अहाँके चैलेंज कऽ सकै छनि। तकर बाद एतऽ देखियौ वेदक प्रकार अछि, तऽ वेदक प्रकार अहाँके 4 प्रकार के होइ छै, सब गोटे जानै छियै 4 प्रकार के होइ छै। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके 51 79 89, 51 89 अवहट भाषा में रचित रचना अछि, तऽ देखियौ अहाँके अवहट भाषा में अहाँके ई तेसर भऽ गेल कीर्तिलता, जे कि विद्यापति के कृति छै, आ कीर्तिलता आ कीर्ति पताका ई दुनू जे छै से अवहट भाषा में लिखल गेल अछि, तऽ ई देखियौ कीर्तिलता ठीक छै। तकर बाद एतऽ देखियौ अहाँ सब 51 90 मैथिली के प्रमुख भाषा वैज्ञानिक थिका, तऽ ई अहाँके भऽ जायत सुभद्र झा हेतै अहाँके सुभद्र झा। देखियौ ओना देने छै सुभद्र झा, रमानाथ झा अहाँके जे छै से आलोचना आलोचक में गिनल जाइ छै आलोचक में, तऽ ई अहाँके सुभद्र झा हेतै, ई ठीक छै अहाँके। तकर बाद एतऽ देखियौ 51 91 गायक नाम छल, तऽ कोन गाय? रघुवंश जे कालिदास के अछि द्वितीय सर्गक कथा, जाहिमे गो सेवा के जे अहाँके वर्णन कयल गेल छै, वएह गाय नंदनी, तऽ नंदनी नाम छलै। ई रघुवंशसँ लेल गेल अछि नंदनी, तऽ इहो अहाँके ठीक छै। तकर बाद एतऽ अहाँके 51 92 देखियौ, 51 92 बौद्ध सिद्ध लोकनि के रचना प्रकाश में आयल अछि। तऽ कए प्रकार के? तीन प्रकार के। बोधगान ओ दोहा कोश छलै जकरा तीन भाग में बांटल गेलै अहाँके। चर्या पद, चर्या पद अहाँके भऽ गेल, दोहा कोश आओर डकार नव, ई तीन भाग में अहाँके विभाजित कयल गेलै। तऽ ई तीन प्रकार के भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके मुख्य रूपसँ सिद्धाचार्य लोकनि के संख्या छल, तऽ ई अहाँके 84 भऽ जायत, जे कि ऑप्शनो में देने हेतै। एतऽ देखियौ, 84 देने छै, ई सही अछि। तकर बाद एतऽ आबि जाउ, ई अहाँके देखियौ राग तरंगिणी के उद्देश्य अछि। राग तरंगिणी पोथी अहाँके लोचन के जे छनि वएह के गप कऽ रहल अछि। तऽ देखियौ, एतऽ संगीत शास्त्र ज्ञान हेतै, ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके, ओना तऽ टाइपिंग मिस्टेक तऽ बड़ छै एहिमे, 51 95 वताहवन के रचनाकार अछि, ई टाइपिंग मिस्टेक छै। ई चंदा झा अहाँके भऽ जायत, ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके 91 96 महोषधि के संधि विच्छेद होइछ। महोषधि तऽ महाजोर औषधि, महाजोर औषधि हेतै, महाजोर औषधि। हँ, एतऽ देखियौ तेसर नंबर भऽ गेल, तेसर नंबर अहाँके सही हेतै, ऑप्शन नंबर 3। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके 97, 97 के भऽ गेल अहाँके देव्यागमम, देव्यागम, देव्यागम के संधि विच्छेद होइछ। तऽ देवी जोड़ आगम, देवी जोड़ आगम पहिल भऽ जायत अहाँके, ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके 91 98 छै, उज्ज्वल केर संधि विच्छेद होइत अछि। तऽ उत जोड़ ज्वल, उज्ज्वल, ई अहाँके ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ अहाँ सब 91 99, 91 99 के भऽ गेल हमरा लग रहब, जे प्रभास कुमार चौधरी के ई अहाँके जे छै, प्रभास कुमार के अछि, प्रभास कुमार के अछि ई अहाँके। देखियौ, एहिमे प्रणव जे छै अहाँके नायक के रूप में अछि, तऽ ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके 5200 भऽ गेल अहाँके भारतक एकताक स्रोत अबैत अछि। तऽ ई वैदिके कालसँ आबि रहल अछि, तऽ ई अहाँके ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ चित्र वर्मा के अभिलाषा छलनि, तऽ ई म म परमेश्वर झा के जे छै सीमंतनी आख्यायिका, ओहिसँ अहाँके ई लेल गेल अछि, जाहिमे अहाँके चित्रवर्मा राजा रहनि, हुनका कन्याके अभिलाषा रहनि। कोन चीजके? कन्याके। ई अहाँके 12वींके पोथीसँ लेल गेल अछि। तऽ देखियौ, ई कन्याके अभिलाषा, ई अहाँके ऑप्शन नंबर 4 भऽ जायत, सीमंतनीसँ लेल गेल अछि। कांचीनाथ झा किरण रचना जे साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत भेल। तऽ ई देखियौ अहाँके ई साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत भेल अछि पराशर, जे 1989 में भेल अछि साहित्य अकादमी दिल्ली द्वारा। ई महाकाव्य भऽ गेल पराशर। 5203 के देखियौ, वर्णक मेल कहबै अछि। तऽ वर्णक मेल की कहबै छै? संधि कहबै छै, ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। आब एतऽ देखियौ, ओ शब्दांश जे शब्दक बाद लगाई कहबै छै। तऽ देखियौ, हमरा हिसाबसँ जहाँ तक देखल जाय, एकर हम अहाँके एहिमे हमरा हिसाबसँ जँ देखल जाय तऽ उपसर्ग होबाक चाही। कारण की छै? तदति जे छै से एकटा अलग चीज छै। ओ जे छै से अहाँके शब्द, जखन शब्दके बाद लगाओल जाइ छै तऽ अहाँके संज्ञा, सर्वनाम, विशेषण, अलग अलग शब्दके निर्माण होइ छै। मुदा कहै छै ओ शब्दांश जे शब्दक बाद लगबै छै कहबै छै आ ओकर अर्थ चेंज सेहो कऽ दै छै। तऽ ई अहाँके हमरा विचारसँ उपसर्ग होबाक छै चाही। आओर बाँकी अहाँ सबके हिसाबसँ की होबाक चाही जे कमेंट करू। ओना हमरा हिसाबसँ ई अहाँके उपसर्ग नहि, प्रत्यय होबाक चाही। मिस्टेक भऽ गेल, प्रत्यय होबाक चाही, मुदा अहाँ सबके हिसाब से की होबाक चाही से हमरा कहू। कियाकि शब्द सब पहिने लगबै छै तऽ ओकरा अहाँके उपसर्ग कहबै छै, आ शब्दक बाद लगबै छै ओकरा प्रत्यय कहै छै। आ तदति जे छै से अहाँके भऽ जाइ छै कि शब्द ओहो शब्दके बादे लगाओल जाइ छै, मुदा ओ शब्दके निर्माण होइ छै अहाँके, ओ अलग चीज छै। से देख लियौ अहाँ सब एहिमे। सूर्य केर, सूर्य केर देखियौ 5205 के सूर्य केर पर्यायवाची शब्द ठीक। तऽ सूर्य केर पर्यायवाची शब्द की हेतै एहिमे? देखियौ एहिमे तऽ बाकी हमरा कोनो नहि, आदित्य नजर आबि रहल अछि। आदित्य, आदित्य। जगत, जगत केर पर्यायवाची शब्द होइ छै तऽ अहाँके भव भऽ जेतै, भव, कियाकि सदन मतलब घर भऽ जाइ छै, भव भऽ जेतै। ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। तकर बाद अहाँके 5207 के देखियौ, अविराम केर अर्थ होइ छै। तऽ अविराम यानी विराम, विराम मतलब रेस्ट, अविराम यानी निरंतर, निरंतर भऽ जेतै, मतलब विराम में नहि छै तऽ निरंतर अहाँके भऽ जायत। ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। 5208 के देखियौ, तरनी, तरनी के अर्थ होइत अछि नाव, नाव होइत अछि, तऽ ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। देखियौ 5209 के देखियौ, आँखि लागब केर अर्थ होइछ तऽ नीन पड़ब, नीन पड़ब, ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। आब एतऽ देखियौ, प्रसून केर अर्थ होइछ तऽ प्रसून के अर्थ होइत अछि सुमन, सुमन, सुमन भऽ जायत, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। मैथिली कथाधारा के संपादक छथि तऽ मैथिली कथाधारा के संपादक के छै? कामाख्या देवी, जकरा निर्जा रेणु सेहो कहल जाइ छै। तकर बाद एतऽ देखियौ, एक खीरा 3 फाँक कथा लिखलनि अछि तऽ ई अहाँके रामदेव झा भऽ जायत, ऑप्शन नंबर 3 ई सही अछि। तकर बाद एतऽ देखियौ 5213 के भऽ गेल, हमरा लग रहब उपन्यास लिखने छथि तऽ प्रभास कुमार चौधरी अहाँके भऽ जायत, प्रभास कुमार चौधरी। राग तरंगिणी में विषय वस्तु अछि तऽ ई अहाँके 2 बेर ई क्वेश्चन अहाँके रिपीट कऽ देने छथि। ई अहाँके राग तरंगिणी लोचन के छै तऽ ई अहाँके भऽ गेल संगीत काव्यक, संगीत काव्यक, संगीत शास्त्र दुनू आबि सकै छै। एहिसँ पहिने संगीत शास्त्र पूछने रहै, संगीत काव्यक भऽ जायत आ ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। जीवन यात्रा प्रकाशित अछि तऽ ई अहाँके जीवन यात्रा साहित्य अकादमी सँ प्रकाशित अछि, 2 बेर अहाँके पूछल गेल अछि, साहित्य अकादमी सँ और मैथिली अकादमी सँ। मिस्टेक भऽ गेल, साहित्य अकादमी सँ तऽ पुरस्कार भेटल छै, मैथिली अकादमी सँ, साहित्य अकादमी सँ अहाँके 1985 में पुरस्कार भेटल छै। ई अहाँके आत्मकथा छै हरिमोहन झा के। 5216 के भऽ गेल, मैथिली पत्रकारिताक इतिहास लिखने छथि तऽ ई अहाँके ऑप्शन नंबर 2 भऽ गेल, चंद्रनाथ मिश्र अमर भऽ गेल। और ई अहाँके जे छै 1983 में साहित्य अकादमी द्वारा अहाँके एहि पोथी पर पुरस्कार सेहो भेटल अछि, 1983 में मैथिली पत्रकारिताक इतिहास पर। तकर बाद एतऽ देखियौ संकलन प्रकाशित अछि तऽ ई अहाँके भऽ जायत मैथिली अकादमीसँ, मैथिली अकादमीसँ अहाँके भऽ गेल, ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। जीवन यात्रा, जीवन यात्रा अहाँके विभाजित अछि, अध्यायमे विभाजित अछि तऽ कतेक अध्यायमे? 11 अध्यायमे, 11 अध्यायमे, जाहिमे पहिल अध्याय भऽ गेल बाबूजी, तऽ ई ऑप्शन नंबर अहाँके 4 भऽ जायत। ज्योतिरीश्वर, ज्योतिरीश्वरक लिखल गद्य अछि तऽ वर्णा, वर्णा भऽ जायत अहाँके ऑप्शन नंबर 1। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके पारिजात हरण नाटक अछि, पारिजात हरण नाटक अछि तऽ ई अहाँके कीर्तनिया नाटक भऽ जायत। कीर्तनिया अहाँके सिलेबस के अकॉर्डिंग जो देने अछि पारिजात हरण तऽ ई कीर्तनीय नाटक होबाक चाही, मुदा अहाँ एहि पर चलाकी करबै तऽ भऽ सकै छै। मतलब जिनका कीर्तनिया नाटक अछि आँखि बंद कऽ के किछु नहि करबाक छै, आ जिनका कीर्तनिया नाटक नहि अछि तऽ कियाकि एहिमे तऽ कोनो 1 अधिक तऽ ऑप्शन देने नहि छै, तऽ ताहि लऽ कऽ एहिपर अहाँ ऑब्जेक्शनो नहि कऽ सकै छी आ जँ अहाँ ऑब्जेक्शन करबै तऽ कऽ सकै छी, कियाकि अहाँके परिजात हरण अहाँके अंकिया नाटक सेहो छै, शंकर देव के लिखल गेल, ताहि लऽ के अहाँ एहिपर चाही तऽ चलाकी कऽ सकै छी। ओना हमरा हिसाबसँ जे छै से कीर्तनिया नाटक छै तऽ ठीके छै। तब देखियौ परिजात हरणमे, परिजात हरणमे कुल मैथिली गीत अछि, तऽ ई अहाँके पूरा के पूरा गलती अछि। एहिमे 21टा हेतै, अहाँ सब एहिपर ऑब्जेक्शन करू, आँखि बंद कऽ के एहिपर ऑब्जेक्शन करू। 21टा हेतै मैथिली गीत, 21टा हेतै। चाहे देखियौ 21टा ऑप्शन देनिये नहि छै, 10 15 20 25 देनिये नहि छै, तऽ एहिपर अहाँ सब ऑब्जेक्शन करू। तकर बाद एतऽ देखियौ भाषाके वर्गीकरण होइत अछि तऽ दू रूपे, दू रूपक, दू रूपक, ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ बदलै जाइछ घरेटा, बदलि जाइछ घरेटा उपन्यासक अनुवाद कयने छथि, तऽ अहाँके देवेंद्र झा भऽ जायत, अहाँके देवेंद्र झा भऽ गेल, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। कृष्ण चरित्र, कृष्ण चरित्र अछि तऽ कृष्ण चरित्र अहाँके भऽ जायत महाकाव्य भऽ जायत। ऑप्शन नंबर अहाँके 4 भऽ गेल। और एहि महाकाव्य पर जे छै से अहाँके 1979 में मैथिली साहित्य अकादमी द्वारा अहाँके पुरस्कार भेटल अछि। साहित्य अकादमी दिल्ली द्वारा अहाँके पुरस्कार भेटल भेटल अछि आ तंत्रनाथ झा भऽ गेल एकर लेखक, तंत्रनाथ झा भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ एतौ मुदा टाइपिंग मिस्टेक देने छै, महाका महा तऽ देनिये नहि छै। चालाकी करऽ चाहब तऽ ओहो पर कऽ सकै छी। अहाँके महाका महाका महा हा के उच्चारण देने दे महाकाव देने महाकाव, तऽ चालाकी करऽ चाहब कियाकि एहिमे तऽ ऑप्शने नहि छै आ ई स्टूडेंट देखियौ खंडकाव्य देने छै, तऽ एहि पर चालाकी कऽ सकै छी अहाँ। तकर बाद एतऽ देखियौ गंगा पुत्र पुरस्कृत अछि, तऽ ई अहाँके 1909 मे मनमोहन झा के भऽ गेल 1909 मे। और 52 26 भऽ गेल कान पाति कऽ सुनब पहर भरि गाबथु पौधा लोकनि मुलार, कान पाति कऽ सुनब पहर भरि गाबथु पौधा लोकनि मुलार लिखने छथि, तऽ ई अहाँके लिखने छथि वैद्यनाथ मिश्र यात्री, ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ गेल। भरत मुनि नायकक प्रकार उल्लेख कयने छथि, तऽ ई अहाँके 4 प्रकार के हेतै, 4 प्रकार के हैत। अलंकार, अलंकार भेद अछि तऽ ई 3 प्रकार के भऽ गेल, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। मैथिली थिक तऽ मैथिली थिक तऽ मैथिली की छै अहाँके, ई अहाँके साहित्यक भाषा भऽ गेल, साहित्यक साहित्यिक भाषा अहाँके भऽ गेल, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ 52 30 के देखियौ 52 30 के भऽ गेल तालब सँ उच्चारण स्थल अछि, तऽ ई अहाँके तालब सँ तालु भऽ जायत, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। भाषा के वर्गीकरण, वर्गीकरणक प्रकार अछि, तऽ ई 2 प्रकार के अहाँके भऽ जायत, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। पुरुष परीक्षाक अनुवादक छथि, तऽ पुरुष परीक्षा के अनुवादक के छथि अहाँके चंदा झा, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ ज्योतिरीश्वरक अन्य कृति अछि, तऽ ज्योतिरीश्वर के एतऽ अहाँके भऽ गेल धूर्त समागम, मुदा देखियौ एतौ अहाँके मिस्टेक के लिखने छै, धूर्त सभागम देने छै, सभागम कते टाइपिंग मिस्टेक छै, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। इहो अहाँके जे लाइन छै ई कनि हमरा याद नहि अछि, लेकिन इहो मिस्टेक बहुत छै। साउन पछुआ हेतै, साउन साझोन देने छै, साउन पछुआ भादव पूर्वा आसिन बहे ईशान से हेतै। ई अहाँके डाक के उक्ति छै, डाक घाघ के उक्ति छै, ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके 52 35 के देखियौ मनबोधक सचना दऽ देने छै, रचना होबाक चाही। मनबोधक रचना थिक। की टाइप करतै क्वेश्चन, ततेक मिस्टेक केने छै ने। नव विद्यार्थी रहतै तऽ कन्फ्यूजने भऽ जेतै ने। कृष्ण जन्म भऽ जायत अहाँके, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ विद्यापति लोकप्रिय भेला, हम सब गोटे के कहने रही पदावलीसँ, पदावली रचनासँ, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। 52 37 भऽ गेल। रामकृष्ण झा किशुन सम्पादित पोथी अछि। तऽ देखियौ एतऽ पहिल मे देने छै मैथिली क नव कविता, दोसर मे अछि मैथिली नव कविता। तऽ याद राखब, एतऽ कंफ्यूजन नहि होय, मैथिली नव कविता हेतै। ऑप्शन नंबर 2 भऽ गेल, मैथिली नव कविता। तकर बाद एतऽ देखियौ अहाँ सब स्त्री, एतऽ अहाँके परामर्श हेतै पर एतऽ मिस्टेक छै टाइपिंग। स्त्री के परामर्श पर सशक्त कथा लिखल अछि। तऽ एकर आंसर अहाँके भऽ जायत 2 पत्र, जाहिमे एकटा पत्र अहाँके भारतीय स्त्री के लेल छै आ एकटा अमेरिकन स्त्री के लेल अछि। तऽ ऑप्शन नंबर अहाँके 4 भऽ जायत। ई उपेंद्र नाथ झा व्यास के जे छै ई अहाँके पोथी थिक। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके विमर्श पोथी अछि। तऽ ई अहाँके विमर्श पोथी अहाँके आलोचना भऽ जेतै, आलोचना भऽ जाइ छै, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ 52 40, 52 40 मैथिली पत्रकारिताक इतिहास पोथी अछि, जाहिमे अहाँके ई अहाँके शोध प्रबंध भऽ जायत। मुदा देखियौ एकरा आलोचना सेहो मानल गेल छै आलोचनाके रूपमे, मुदा एकरा पूर्ण रूपसँ अहाँके शोध प्रबंध, जेकि हम चंद्रनाथ मिश्र अमर के जे छै पीडीएफ हमरा लग जे बैच लेने छी, हुनका जे हम पीडीएफ देने छी, ओहिमे अहाँ गौरसँ देखबै लास्ट लाइन हम लिखने छी शोध प्रबंध। शोध प्रबंध भऽ जायत अहाँके, ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। 52 41 भऽ गेल। नयन केर समानार्थी, समानार्थी शब्द होइत। तऽ ई अहाँके भऽ गेल नयन के तऽ आँखि भऽ जायत, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल आँखि। तब देखियौ एतऽ अहाँके भऽ गेल वाक्य के भेद होइत। तऽ वाक्य के कतेक भेद होइ छै? 3टा भेद होइ छै, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। एतऽ देखियौ अहाँके पूछि रहल छै दीर्घी, दीर्घी उच्चारण, उच्चारण वर्णक उच्चारण स्थान अछि। तऽ ई अहाँके तालु भऽ जायत, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल तालु। तकर बाद एतऽ 52 44 देखियौ क्रियाक मुख्य भेद अछि। तऽ क्रियाक मुख्य भेद होइत अछि अहाँके 3 प्रकार के होइत अछि, 3 प्रकार के होइत अछि, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। दांत निपोड़ब के अर्थ होइत अछि दीनता प्रकट करब, दीनता प्रकट करब, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। गरा के घेघ, गरा के घेघ भऽ गेल अहाँके कष्टक समय आयब, ऑप्शन नंबर 1 2 भऽ गेल, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। देखै छै हमरा गरा के घेघ भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ 52 47 समुख के विपरीतार्थक शब्द होइत। तऽ समुख के अहाँके भऽ जायत विमुख, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। कुबेर के पर्यायवाची शब्द होइत। तऽ कुबेर के की हेतै अहाँके? धनाधीप, धनाधीप, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। हनुमान के पर्यायवाची शब्द होइत अछि। तऽ पवन सुत, पवन सुत, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। और एतऽ देखियौ 52 50 के भऽ गेल जे आयल अछि के एक शब्द होइछ। तऽ जे आयल अछि यानी आगत भऽ गेल, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल।